बाबा आउ, एम्स के निर्माण में अपन सहयोग दियौ। तोरा सबके बरहम बाबा के भोग नहि दबियौ जे एम्स के निर्माण में सहयोग दियौ सार सब। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। भोलिया, तू तैयार छी ने एम्स के आंदोलन के लेल? ए, हम बच्चे से तैयार छी। अच्छा ई कह जे खखरी तैयार छौ कि एम्स के आंदोलन के लेल? खखरी तऽ भुस्सा उघै छौ। रौ बॉय, एखन भुस्सा के टाइम छै? तोरा नहि बुझल हौ, ओकर बाबा भैंस बेच कऽ पारा खरीद लेलकै यऽ हर जोतै के लेल। धौ, जहिया से एकर बाबा रार भऽ गेलखिन हेँ तहिया से उल्टा पुल्टा काज करैत रहै छथिन। हर जोतै के लेल मतलब बरद के जरूरत होइ छै कि पारा के? कहता मतलब पारा खरीद लेलखिन हुनको ना, मतलब दिमाग एकदम भुस्सा भेल चलि जा रहल छनि। हाँ यार, सही कहलही, लेकिन ओ कहैत रहथिन हमरा जे बरद सबसँ नहि फरियाइत रहैया बात। अच्छा ई कह जे ई छोरा खखरी कखन तक भुस्सा उखतौ आंदोलन करै लेल? हौआ आबिये तऽ रहल छौ। किरे सार सब, मोन खनहन छौ ने सबके? तू सब तैयार छै ने सहरसा एम्स के आंदोलन के लेल? सहरसा? ई की बाजि रहल छै रौ? अपना सब तऽ मधुबनी एम्स के लेल आंदोलन कऽ रहल छियै ने, तऽ सहरसा के नाम बीच में कतऽ से आबि गेलै रौ? हाँ रौ, सही बात छै, आंदोलन तऽ मधुबनी एम्स के लेल कऽ रहल छी हमसब, बीच में सहरसा एम्स के नाम कतऽ से एलै? अगर गलती से दोबारा मधुबनी एम्स के नामो लेला ने तऽ सार सब कुट्टी कुट्टी काटि कऽ कोसी में बहा देबो, बुझलही ने? ओहिना हमरा टेम्परेचर हाई रहैया सार के। रौ बॉय, तू पागल तागल छै की? अतः हम सब मधुबनी एम्स के तैयारी कऽ रहल छी। चल दोबारा नाम ले ले तऽ ले ले, लेकिन तेसर बेर मधुबनी एम्स के नाम ले ले तऽ सार सब सही में कुट्टी कुट्टी काटि कऽ कोसी में बहा देबो। रौ बॉय। 74 टा खस्सी काटै के लंबा एक्सपीरियंस है हमरा। भैरव बाबा स्थान में एक छह में 2 खंड कऽ दै छलियै ये खस्सी सबके। एक दिन तऽ पंडित जी कटैत कटैत हमरा हाथ से बचला। रौ बॉय। जहन हमर फरसा चलऽ लागै छै तहन हमरा नहि सुझाइया आदमी छै कि खस्सी छागर सब जे एला से गेला। रौ बॉय, केहन केहन गेला तऽ मोछ वाला एला। रौ बॉय, हमर बाबा तऽ 2000 अंग्रेज के कुटी कट्टा से काटि देने रहथिन, 2000 अंग्रेज के। सार कटबो तोरा सबके हम जहन अपन बलि प्रदान वाला फरसा लऽ के एबो। छागर खस्सी के तऽ मुड़िए काटै छियै, तोहर आरो बहुत चीज सब काटि लेबो सार सब। धौ छोड़ यार ई सब, आंदोलन पर ध्यान केंद्रित कर। हे भोलिया, एकरा समझा दही, ई 1.5 बीत के बच्चा अपन औकात से बेसी बात कर रहल छौ। एम्स तऽ मधुबनीये में बनते, ककरो बाप के हिम्मत छै तऽ रोक के देखा दे। यार एम्स मधुबनीये में बन दही यार। से किया रे? एक्चुअली हमर नानी आइ 3 महीना से बीमार अछि आ हम अपन नानी से वादा केने छियै जे मधुबनी में एम्स बनतै तऽ ओहि में तोहर इलाज करेबो। अरे यार, हमरो बाबा के एम्स में इलाज करबै के बड्ड शौक छनि। कै दिन तऽ एम्स में इलाज करबै के चक्कर में जानि बुझि कऽ पेट खराब कऽ लै छथिन। अरे यार, यह बीमारी हमरो नाना बाबा के 5 साल के उम्र में पकड़ लेलकनि। वएह चक्कर में हमर नाना बाबा बच्चे में खत्म भऽ गेलथि। मतलब तोहर नाना बाबा बच्चे में मरि गेलखुन? हाँ यार, 5.5 साल के उम्र में हमर नाना बाबा अल्लाह के प्यारा भऽ गेला। रौ भाई, तऽ तू सब केना जन्मल हीरो? मतलब तोहर सबके जन्म केना भेलो अगर नाना बाबा बच्चे में मरि गेलखुन तऽ हमरा किछु समझ में नहि आबि रहल है यार। अरे जाहिल जन्मल आदमी, हमर जन्म तऽ हमर माय बाबू से भेलै ने रे। हमरा मतलब समझ में नहि आयल यार, की कहै छै, मतलब केना किछु फरछिया नहि रहल है। है सार सब ई की नौटंकी ठार केने छै? नाना बच्चे में मरि गेल तऽ मामी जवानी में उड़हरि गेल। सार सब तऽ हम सब पका के रखने अछि। हाँ तऽ और की। आउ बाबा आउ, एम्स के निर्माण में अपन सहयोग दियौ। तोरा सबके बरहम बाबा के भोग नहि दऽ अबियौ जे एम्स के निर्माण में सहयोग दियौ सार सब। एना किया तमसायल छियै यौ बाबा? अरे भाई, सबहक घर से ईंटा उघलियै एकटा क, मधुबनी में एम्स बनतै ने। सार सब हमरा ओहिठाम ईंटा लाबै लेल गेल रहै। अरे भाई, सबहक घर से ईंटा उघलियै एकटा क, मधुबनी में एम्स बनतै ने। हाँ यौ, सही कहि रहल है। सबके घर से हम सब एगो का ईंटा लऽ ले रहल छियै ने एम्स हॉस्पिटल के जे छै से बनबै के लेल, ताहि दुआरे अहूँ के घर से एगो ईंटा लै लेल तऽ गेल रही। तऽ एगो ईंटा जे घर पर ओहिना कतौ राखल छै सएह लेबही ने? हाँ हाँ। तऽ हम एगो ईंटा तऽ देनहे रहियौ एकरा सबके, तहन सार सब हमर नवका घर के देवाल तोड़ि कऽ 15-20 टा ईंटा के घिचलक रौ? अरे भाई, अहाँ जे ईंटा देने रहियै ओहिमे तऽ गोबर लागल छलै, आ हमरा हमरा सबके साफ ईंटा चाही, गोबर लागल नहि। तऽ सार 15-20 टा किया घिचले रौ ओहो नवका बनले घर बनले देवाल में सँ? अरे भाई, हम सब सोचलिए जे जहन नवके देवाल तोड़ रहल छियै तऽ एकटा ईंटा किया निकालू, 15-20 टा किया नहि निकालि लिअ? नवका नवका आराम से 15-20 टा ईंटा निकाललहुँ, तहन एते मेहनत से देवालो तोड़लहुँ आ तऽ एगो ईंटा निकालू, ई कोनो लॉजिक वाला बात तऽ नहि भेलै। रौ बाँहि, तऽ तू सब घरक देवालक तोड़ि तोड़ि कऽ जे छै से नवका नवका ईंटा निकालबही सार सब? हाँ तऽ और की, नवका ईंटा नहि तऽ पुरना एम्स हॉस्पिटल बनतै, कोनो घरक शौचालय नहि। प्रणाम सब गोटे के, हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ, और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब